गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके डाली भरऽके विधि लेलहुँ हँ से सुनि लिअ। डाली कोना कोना भरब से सुनि लिअ। डाली भरऽके विधि एना अइ, देखियौ सबके डाली नहि भरै छै। आब अपन अपन लोक निष्ठा करऽ लगलै, आब तऽ बेसी लोक भरऽ लगलै, पहिले केओ केओ भरै। तऽ डाली जे अहाँ भरब तऽ बाँसके डालीमे, ई नहि छै नियम जे नये डाली रहत, पुरानो डाली रहत ओकरा रङ्गि तङ्गि लेब, पवित्रसँ धो लेब। ओहि डालीमे की सब पड़ै छै से सुनू। नारियल, सुपारी, पान, केला, सेब, 5 रङ्गके फल, डाँरा, औँकुरी, अक्षत, ई सब पड़त डालीमे। आ डालीमे धऽ कऽ हुनका नीकसँ पीयर कपड़ासँ चाहे लाल कपड़ासँ झाँपि कऽ भगवती लग धऽ देब। ओहूमे बेटा सबके नाम कहऽ पड़त, जे बेटाके, बेटीके, पतिके, धनके, धानके, सबके नाम कहू, तखन भगवती लग धऽ कऽ जितवाहनके नामसँ, चिलो सियारोके नामसँ, सूर्यके नामसँ ओ डालीके अहाँ भगवती लग धऽ दिअ। लाल कपड़ासँ चाहे पीयर कपड़ासँ झाँपि दिअ। ओ डाली अहाँके भराइए से अहाँके व्रत जे शुरू होयत नहा धो कऽ, तखने अहाँ ओ डाली भरि देबै। 24 घण्टा डाली ओहिठमन रहतै। प्रात भेने ओहि डालीके नहा सोना कऽ तखन जितवाहनके चढ़ा कऽ पूजा पाठ कऽ कऽ निवृत्त भऽ कऽ तखन हुनका की कहै छै डालीके उसरगब। उसरगि कऽ पुत्रके हाथमे जे छै से फल फूल देब, डाँरा देब, आ हुनका पुतहु रहत तऽ नारियल हुनका देब। तखन जा कऽ अहाँके डाली भरऽके नियम जे छै से अहाँके पूरा हैत। नहि तऽ ओना जे एम्हर ओम्हर कहबै भरि देबै प्लास्टिकके डालीमे, प्लास्टिकके डालीमे डाली नहि भराइ छै। ओ बाँसके डालीमे वंश बढ़ऽके लेल ई छै, नहि तऽ बाँसके डालीमे डाली भराइ छै। ताहि दुआरे अपने सबके कहि देलहुँ हँ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।